काम करे ला भने करबी आ आ आ उकटा पैंची के आगा काम करबी त ओकरा मन भरतै। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। देखऽ हे भगवान, देखऽ कहै छै दुनियामे एकटा बेटा पुतोहु हमरा छै। आँय, की की ने केलियै ये बेटा पुतोहु खातिर, हम कोन कोन दुःख ने काटलियै, की की ने कए कऽ एतेक अरजलियै, एतेक बियाह दान केलियै, पोसलियै पाललियै। आइ हम कतहुके ने छियै। हमरे तेल हमरे साबुन अनला, हमरे सबकिछु केला। देखऽ, आ 4 दिन भए गेलै नुआके लेहलियै से ठेल कऽ ओना कऽ दै छै, ठेल कऽ ओना कऽ दै छै। कहै छै दुनिआँमे, आँय, तेँ नहि कहै छै एक रत्ती खींच लै छियै। अपन नुआ बतर सैटी खींच लै छै, छौड़ाके सैटा लत्ता कपड़ा खींच दै छै, लेकिन हमर नुआके लत मिर्दन कए कऽ एनासँ ओना कऽ दै छै, बगल लगा दै छै, बेगरता कए लै छै, लेकिन उठा कऽ नहि खींचै छै। ककरा कहबै ई दुख? आँय, लोग लग बजबै तऽ लोग नीक कहतै? छौड़ाके कहै छियै राम खेलनाके, लेकिन ई छौड़ा हमर बात नहि विश्वास करै छै। ओ कहै छै, गै, तोरा कतबो करै छौ ने तऽ तू हमरा बहुरियाके जस नहि दै छी, से कहै छै। कहियो नहि कहै छै, आँय, जे हँ, बुढ़िया लेलकै सुनेलकै रे, खींच दै छियै, कहियो नहि। देखऽ हे भगवान, आइ यदि छौड़ा चलि जेतै तऽ ओकरा नेने जेबै कलपर आ तब देखा देबै। कहबै, बड़ इएह छियै, हमरा बातके विश्वास नहि करै तऽ अपना आँखिसँ देखी। दै छियै हमरा रग सब छै। की भेलो माय के? कथी ला अथी घुन घुनाइ छी के? देखै छी महा मन खसल छौ क्या? की हेतै, जे दुख छै से छै, अपना मनमे राखना। गे, तोरा कोन दुख छौ गे? तू भने खाइ छी गे, दवाइ टाइम पर भेटै छौ, खाना टाइम पर भेटै छौ, चाय नाश्ता भेटै छौ, आब तोरा कोन दुख छौ? दुख नहि एते छै। दिना दुख रहो, आब बेटा छौ, पुतोह छौ अंगना मे, आबो तोरा सब दिना दुख लगले रहि गेलो गे। सब दिन दुख बेसी लगले दुख छै। दुख करबही ने तऽ भगवान के घर में देर छै अंधेर छै नहि छै। हँ। दुख दए देतौ सरिया के। हँ, पड़तै दुख, हमरा ने पड़तै, पड़त। एको देव हंसी खुशी से रहै छी तू गे? कतौ से आबै छी तहिना तू रहै छौ, मन भकुआयल रहै छौ, गुनधुनाइत रहै छी। कथी लए रहबै हँसी खुशी? कुछो कहल कौ से? तोहर बहुरिया तऽ कुछो ने कहै छौ, तेहन गप कहै छौ, तेहन दशा करै छौ ने जे करबे गे करै। कोन दशा करै छौ? अगर हमरा कहबी तऽ हम नहि बुझबै? कहियो ने बुझै छी तू। केना के नहि बुझै छियै? कहिया बुझली? ओहि दिना पेटमे दुखाइत रहै तऽ भरि माली तेल लए कऽ सुर रहै छलो ने गे। वएह छियै, ओ तऽ आन समांगमे ककरा ने करि दै छै। तब तोरा कोन समस्या होइ छौ, कोन दुख होइ छौ, बेटा छौ, हमरा कहबी ने गे। चल तऽ कल पर देखिए, उठ तऽ। कल पर की देखबै गे? देखी तऽ, ए आइए लेहलियै, आइ 3 दिना भए गेलै। अपन नुआ बतर खींच उमचि लै छौ, तोहर खींच उमचि दै, हमर ई कथी तऽ छै? परसुए चारम दिन से एहिठिना राखल छौ गे। सएह बुझी ने तऽ। तऽ हम केहन गेलियै? हम कहलियै खींचल छै कि केना की छै, तोरे छियौ ई? नहि, टोल पर लोक छै पड़ोसिया के। ए, कोना गेली? हाँ, अनिया तऽ कथी भेलै? एकरो मत कतबो कहि कहि, ए मैं छिना छी, सुराइ छी। की भेल छै? अंगनामे कए गोड़ा छी से कहत? 3 आदमी। जब तोहे छी, हम छी, हमर माय छी। हमर माय के तू नहि करबी लता कपड़ा नहि सफा सुथरा कए देबी तऽ तू केकर करबी? ए जा ठारमे बुढ़िया एक दिना लेहा सोना लेलकै, आब एक हफ्ता नहि लेहेतै, लेकिन ओ कपड़ा आइए से राखल छै। हम नहि खींच दैत रहियै दिना, के खींचै छलै? टोल भग लोग आबि कऽ खींचैत रहै, अहाँके माय अपने से खींचैत रहै। तऽ कथी लए नहि खींचली से बात कहाँ कहै हम छी? जे खींच दै छै, तू कहै छै कि सफा से खींचबे ने करलकै, मैल भए गेल, मैले छै, ओहिना छै। अपनामे साबुन लगा दै छै, हमरामे साबुने ने लगा दै छै। उमैच रहै छै, लाबि कऽ राखि दै छै, सुखा दै छै, कहै छै ओएहमे खींच देलियै से। तऽ कहै हम छौ। छी ने बात काटैमे ककरो से कम नहि छी, बुझली ने? एना रहबी तऽ लोक की कहतौ टोल पर? है एकटा साउस पुतोह अंगनामे हर हर खटखट होइ छै। माय के बूढ़ो में चाहे छौ हीरोइनी बने के। केकरा हमरा खिचला शौक नहि है? पसील पर छौ तऽ अपने खींच के ने केकरा पिन्हतौ। शौक सेहनता नहि छै? कहै छै जे अपना नहि तेहन लोक शौक सेहनता रहै छै ने तऽ जेहन पुतौह देतै खींच के तेहने पिन्हतै, नहि कहतै जे नहि नीक से तऽ खिचना। माय हमर तेहन बूढ़ो नहि ने छै। हाँ? अथी में अचरा में करखा लगल छौ, झिटका गै, लगल छौ। हमर माय तेहन बूढ़ो नहि ने छै गे। गै, मन किए तोर चढ़ल चलि जाइ छौ? हाँ? ए, अपना देखी तऽ आ हम की भए गेल? हमर अपना अपना घर में तोरा अपने साबुन खींच दो, लगबै छै। हमरा नहि हेतै खींचल। पिटना से पीटै छै अपना नुआ बस्तर का, हमर को उमैद ए, के बुला के लड़। अखनी बेटा आबे तऽ केकरो राख हाँ? पढ़बै छी मंतर, नहि खींच दै छौ तऽ के खींच दै छौ? खींच दैत रहियै तऽ कहलियै कि मोइले छै, मोइले खींच के राखि दै छै। ओहिना मन दिल लगा के नुआ खींचै छलियै, ओहिना ए फलहर के मन लड़ दै। तोहर कतऽ रहै छौ? तोरा अपना कपड़ा खींचे वक्त में तोहर मन रहै छौ, आ बुढ़िया के कपड़ा खींचे लगै तऽ छै। माइये के कहियै तऽ ओ अपने कपड़ा खींचतौ, हमरो के खींच देतौ। जब तोहर माइये खींच देतौ। खींचे तऽ तू कथी करबी एहिठिना? हाँ? तऽ एहन बाजै कथी लए तऽ? बजतै ओ, साउस छियौ, तोरा बजतौ, नी करबी तबो साउस। बेजा करतौ तबो। तो साउस कोना नहि से छी। तोरा माय बेटा नहि जीतऽ पुतोह देबही छी तऽ लोकके। पुतोह जकाँ रहबी कि तू साउस बनि कऽ रहबी? तऽ पुतोहे जकाँ ने छियै। तऽ कपड़ा पकड़ आ लए कऽ जो जल्दी खिचिया। आगे बात कह दे, खींच के हम खींच के दबा के ना कतो मोल छै चोल छै के उ मच के खींच कऽ दिहे, हम छियै ने, हम छियै ने गवाही। छियै ना, तू तखन आबै छी। हम कतऽ पंजाब मे रहै छियै? अपना आए बाजार ओए बाजार काम कर रहे छै, ई देखै लाग छै। कतौ से आबै छियै तऽ साँझ के तऽ आबै छियै घर। खा ले छौ, खा ले तो कर के खा ले छौ, टोल बाजार गुदुर गुदुर ओइ मे गेलो, हमर मगी नुआ नै खींच, हमर पुतौ ई नै कर, ते नै लगा, नै लगा। 4 दिन से राखल छै कपड़ा तै ने कहै छौ। तैं ने कहै देखी छै। तऽ, देखी तऽ छै एकोटा केस मे, एकोटा केस छै, एकटा थकरी बान्हि देने छै। तऽ बान्हि दे। तू नहि छी केस सीन लाबि कऽ लगा दही कपार ने। मे तेल दे बला, ओकरा लग मे नहि छी बैठे डब बला। कंडीशनर लाबि दे लगे। बजल तऽ छौ, बजल बात सुनी तऽ तोरे तोरा जे सामान घटी रहै छौ हमरा क, तू अपनो करबी माइयो के हमर कए देबी तेल चिंगा। तू आइ दिन से जे चीज कमी रहै छौ हमरा से कह, हम लाबि कऽ देबो। साबुन ले, तेल ले, जे लेबही से। बेरा खिंचल जाइ छै ने तऽ चुपचाप रहू ने। बुढ़ियो के कान कपार में तेल देबी, झाड़ि के कहि देबी। ओकरा के छै? एकटा बेटी रहे ससुरे में छै, एकटा पुतोह छै, हमरा एकटा एकटा साउस। साउस छै, अहींटा के माय यऽ, दुनिया में नहि छै साउस या माय। छै। एने टटाल बोली बजै छै। दुनिया के बात एने नहि टटाल जो। घर वाला बजै छै। अपना नीक तऽ दुनिया नीक। अपना नीक तऽ तू दुनिया नीक। अपन कर्तव्य कर, पुतोह छी, साउस छी, अपन कर्तव्य करते, हम ओकर बेटा छी, अपन हमरा कर्तव्य सहज करबै। बात नहि सुनाल जाइ छै। से कह देलियौ, कह दे माय के नहि बजै लए, सब चीज करबै। इंसान कते छी तऽ तामस एकटा लड़ै बात छी, सहै के क्षमता राख, इंसान के वएह काम छी। जे नहि सहले दुनिया में, ओ दुनिया के मनुष्य नहि भेलै उ। ए अंगना ओए अंगना हमरे बात खिजास करना पड़ै छै, मोगी लग ओए अथी लग। कहिया बजै छै नुआ नहि खींचल तब ने कहलियै लोक। रक्षण खिचबी? हैं? की? की काम करे ले भने करबी? हैं? आ उकटा पैंची कए के काम करबी तऽ ओकरा मन भरतै? ए बोली में एको कथी लए बजै छौ? मीठ बोली आबै छौ? नहि छौ हम बाबू। मम्मी जाइ छियै खींच दै लए। करैला नहि जकाँ कहतै। तीत छै। तोर माय के बड़ मीठ छौ, गुल्लरि जकाँ। की सकत देतै जब तोरे सोझा मेन मेन बात कहै छै घैच घैच अच्छा कऽ। छोड़ दे, छोड़ दे, ओकरो मन माति गेल छै, छोड़ दे। फेंक देबो सब चीज, बेसी बजबी तऽ। ओकरो मन माति गेल छै गे, छोड़ दे ओकरा। तोर माय के मन बात सही ओकरा छौ। ले, ले, ले। अपना काम से मतलब ले रख। हम जाइ छियौ। तोरा जे चीज में कमी कमजोरी होइ छौ हमरा कह, हम पूरा करबो। हम छौ ने बेटा, हम पूरा करबो। पुतोह के आशा नहि कर। अच्छा हेतै। एना ओना हेतै तऽ देखल जेतै, हमही रहबै कि वएह रहतै, तू टेंशन नहि ले। कनिया हे, आ भेला भेला जा जा कपार जरल रे हमर साउस के जेहन तोरा कर के लाबल क। ए हाथ धोइ के आँच बजार गोइठा पाथर नहि आबै छौ, जा हो जा। हमर साउस ससुर की देखे भूलि गेलै छै, गोइठो पाथल नहि होइ छै। ल क्या ल आ चाय बना के दिह, तब जाइ छै कनि घर में बैसै ला। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।